महोत्तरी के औरही नगरपालिका वार्ड 7 स्थित सोनामाई मंदिर में सप्तमी से नवमी तक हजारों के संख्या में नेपाल तथा भारत के विभिन्न प्रांत से श्रद्धालु तथा विभिन्न कारण से दुख में पड़ल सब अबैत अछि। ओ सब पूजा पाठ करैत अछि आ अपन समस्या से उन्मुक्ति पेने बतबैत अछि। जब विश्वास ही तभी नहीं लिया। एते दूर से जो 2000 आ 5000 खर्चा करके लिया, 10 गोरे से लिया, तो जब विश्वास इनका से कृपा भेलै भला भेलै तभी नहीं लिया। श्रद्धालु के कहब के पुजारी के साथ सेहो अछि। पुजारी मनु झा माता के शक्ति से सब किसिम के दुख आ पीड़ा से उन्मुक्ति मिलबाक बतबैत अछि। अपना सेहो भोगैत आयल पीड़ा से उन्मुक्ति मिलला बाद व्यक्ति सब अविश्वास करबो करत त केना? हरेक वर्ष मंदिर में बलि क्रमिक रूप में बढ़ि रहल अछि त कामना पूरा होब साथ निरंतर मंदिर में माता के पूजा कर आबऽ वाला के संख्या बढ़ि रहल अछि। बहुत बहुत दूर के अबै छै। आब अपने के ओहि टाइम में चीज ई चैनल रहे, आमने सामने ऑटोमेटिक कोई आदमी से बात भऽ गेल कि हम पटना के छी, मुजफ्फरपुर के छी, हाजीपुर के छी, कलकत्ता के छी, बम्बई के छी, अमेरिका के छी, बहुत जगह के एहन छै, काठमाण्डू काठमाण्डू के छी, एहन बहुत जगह छै। स्वत रूपमे कि ओहिठमन अहाँके चैनलके साथ साथ मुखके भी बात भऽ जेतै। एम्हर मंदिर परिसर में रहल माता राजदेवी आ मंदिर भीतर रहल माता सोनामाई के दर्शन कर भीड़ बहुतो भेला पर स्थानीय व्यापारी के समेत चांदी चादी रहल अछि। मेला लगला से छोट छोट व्यापारी के समेत आमदनी बढ़ल अछि। सोनामाई मंदिर में अपन नीक के लेल आयल श्रद्धालु सब अटूट आस्था आ विश्वास से हरेक वर्ष श्रद्धालु के संख्या थपैत जा रहल अछि। पुजारी आस्था भेल व्यक्ति के लेल सदैव माता के आशीर्वाद साथ रहत बतबैत अछि। ओ वर्तमान समय में भूत ऊपर विश्वास नहीं केनाइ पुजारी कहैत अछि। नहीं विश्वास है आदमी तो आँख हो देखी देखे ई वास्तविकता बात अपने में ऑटोमेटिक भूत खेलाइ छथिन। खुट्टामे राजदेवी नानी खुट्टामे आप भी भऽ छै। जब तक नहीं भऽ छै तब तक ई बलि प्रदान, खसी, बोकरा, परवा, सोन चांदी, रत्ता कपड़ा, ब्राह्मण भोजन अनेक प्रकार के एहिठाम भेटी चढ़ाबै छी आदमी। सोनामाई मंदिर में श्रद्धालु के अगाध आस्था अछि। नेपाल आ भारत के हजारों दर्शनार्थी अपन दुख पीड़ा मिटाबऽ एतऽ अबैत अछि। सबके अपन अपन मान्यता आ विश्वास। माता सबके कल्याण करुन। महोत्तरी से दीपक पांडे।